अपटन के एलै बाहर बाहर मोरे सखिया शोभै छै घरवा दुआर दुआर मोरे सखिया शोभै छै घरवा दुआर। हरदी लगाबै दादी कमर हिलाबै हरदी लगाबै दादी कमर हिलाबै सखी सखी लूटै लहार लहार मोरे सखिया सखी सखी लूटै लहार लहार मोरे सखिया अपटन के एलै बाहर बाहर मोरे सखिया शोभै छै घरवा दुआर दुआर मोरे सखिया शोभै छै घरवा दुआर। हरदी लगाबै भाभी कमर हिलाबै हरदी लगाबै भाभी कनखी चलाबै हरदी लगाबै भाभी कनखी चलाबै खोजै छै दोसर भातार भातार मोरे सखिया खोजै छै दोसर भातार भातार मोरे सखिया अपटन के एलै बाहर बाहर मोरे सखिया शोभै छै घरवा दुआर दुआर। कहलियै दोसर जे खोजब न तो भैया तो सीधा यहाँ के पता है दूर जाऊ त गाना में छै एने थोड़े ना हम अहाँ के भैया के छोड़ के जायब। हेलो हां विशंबर प्रसाद बोलै छियै। अरे किया यहाँ के महाराज बजेलहुं हाया घाट से किया किया के होय के माउस के अहाँ के बढ़िया से सिझबै के छलै अहाँ बुते एगो माउस ने सिझैया दूर जाओ। बाप रे बाप यौ ये ना करू सोडा मार दियो न माउस में यौ अपने सीज जेतै। हाँ हाँ राखू कनी कनी टा बात ले अहाँ चांदन चांदन की भेलन बाबूजी अहाँ सब लागल रहू इहा में लागल रहू। अये अम्बो बिहा कखन हेतै बाबूजी हर चीज कनी बियाह शादी के दिन में लेटे न भ जाय छै हल्दी लागे छै तहन जे छै हम सब आम बौआ बियाह के लिए। बाबू कहलिए कि मगर तोरा से कुछ बात करे के है। है तू के बात करबे हमरा संगे तू के बात करबे? हम अपने अकेले तंग तबाह भेल छी तोरा नानियो गांव से एकोटा आदमी नहीं आयल जे हमरा पीठ पर रहता कोनो काम काज करके। अरे बौआ रे कथी बात के बोलै छै रे जे मे की कहै छै परेशान भेल छी हम तो परेशान भेल छी। देखी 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 टेंट वाला फोन केलकै। हेलो हाँ पंडाल वाला बोलै छियै के बात? हाँ यौ हाँ यौ अहाँ 4 गो लगा दियौ 7 गो लगा दियौ जे लगबै के है झूमर से लगा दियौ। अंगना में से ने मरकरी एकोटा बन्हेलै हन अंगना में कखन लगेबै? अच्छा अच्छा हाँ हाँ लगा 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 लगाओ लगाओ मरहल इहो बात पूछल जाय हमरा से। हाँ ठीक छै। मंगल गीत सुना बाबू कहलिए कि हमर बात ई छलै कि फिर फिर बस बैठू न हरदी त कम से कम तू की कहबे लगा लू त बाद में बतियाब ककरो से। बाप रे सहेली नहीं छै कि फोने पर लागल रहै छै। जरूरी बात छलै। हां जरूरी बात की भेल बौआ? आइ पोती के बियाह होइ छौ नीक जकाँ देखली है बुझलियै। हमरा आशा नहीं होइ छल कि हमर my पोती के बियाह देखतै कि नहीं देखतै से नहीं होइ छल भरोसा। की कहै छै? अरे बौआ देख लेबै बियाह। हाँ हाँ देख लेबै बियाह शादी बड़ बढ़िया से। साँझ में बाराती एतै नीक साड़ी पहिर लियै पेटी में देला के खरीद के आनलियै से वाला देख लेबै ना बाबूजी। माई के लिए जे नीक वाला साड़ी बियाह में खरीदलखिन हन दाई के ओहे वाला पहिरबा। हाँ हाँ कहलियै त कनिया दऽ देबै ई काल्हि। हां चिंता नहीं करथिन आगे के काम देखथिन। हाँ जा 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 बाबू बाबू सुनो ना। है की कहै जा तू हमरा की कहै ला चाहै जा कह की बाजी छ बाज बाज बात ई छलै कि कथी बाबू बाबू सुनो रुक हमरा अखन फुर्सत नहीं है। हेलो चल गेलै ना बाबू बाबू से बाद में बतिया ले हम कनी अबै छी रुकै ता कनी पहिले हरदम लगा लिअ ना भौजी जरूरी बात छै हमरा फोन करना बहुत जरूरी छै। अरे कोन एहन जरूरी बात छै? अरे सहेली आर के न कहबै आबै ला आबि जेतै टाइम से अहाँ हरदम लगबा लिअ बिना फोन करले नहीं होते हमरा कनी जाय ना हम कह लै छियै हम कहि दै छियै। अहाँ किया करबै हम न करबै आँय बैठू पहले लगवा लिअ बैठू। मंगल गीत सुनाऊ अपटन लागी रही अपटन लगाओला भाभी सोहागिना अपटन लगाओला भाभी सोहागिना अपटन लगाओला दादी सोहागिना जुगे जुगे रहे आई बात अपटन लागी रही, जुगे जुगे रहे आई बात। ये बढ़िया से चिकन का एक त छेबे छी यहाँ सुंदर हल्दी लगा के और खिला दै छी ताकि यहाँ के दुल्हा राजा जे अथी ना त कहते कौन एते सुंदर से के सजेलखिन त कहबे भौजी पहिले त लगवा लिअ न हल्दी। अच्छा पहिले भऽ गेलै कनि रुकू अबै छी बात केने हम के अबै छी बात केने छी बस 5 मिनट और रे कुप्पा बाजा वाला बजै छै। अरे एखन तक बाजा किया नहि एलै? आँय अखन हम पंडाल में से घुमि के एलहुँ हन, तोहर बाजा नहि एखन तक पहुँचलहुँ हन। 1 रुपैया नहीं देबो भाई, 1 रुपैया नहीं। तू साँझ में ये बियाह एगो दूगो गाना बजा देबे ओहिसे भऽ जेतै रौ। हाँ बियाह के अखन दिन चले, अखन दिने से भोरे से बजबाक चाही आ से एखन तक बाजा नहि बजि रहल हो तोहर। ठीक छै जल्दी पहुँच, ठीक छै। हाँ बाबू बाबू ये कन्या ये की लागल छी एहि सबमे? आब भेलै नहि एखन तक उपटन लागल हो गेलै बाबूजी, बस 5 मिनट छै और ई। अरे की 5 मिनट 5 मिनट की बात? बाबू बात तो सुनो, जाय हे आब लऽ कऽ। बाबू रुको ना बाबू, की कहै छ तू हमरा? बाबू हम तोरा से किछ कहै ला चाहै छियै। है तू की बाजबे हमरा ना? है की कहै ला चाहै छै? कह हम की कहै ला चाहै छियै? हां कह। हम कहै ला त बेसी चाहै छियै कि जे लड़का तू देखने से जिनका से हमर शादी करावे छ हम शादी करला नहीं चाहै छियै। है ई फैसला तू लेबे, तू लेबे अपना आप के फैसला लेबे। गीता गीता ई की कह रहल है नी? गे तू की बात बोलै छी गे? ताई हम सही कहै छियै। केना कहो तो ई बात अब लड़का गे हम जे देखलियै हन उ की खराब देखलियै? बाबू धनी मनी घर में तोरा बियाह भ रहल छौ। उ खराब नहीं छथिन लेकिन हम लड़का से शादी नहीं करबे। देखी देखी मैं देखी मन तो यार छोड़ के काट दिए। दादी बाबू के थोड़ा समझा। साँझ में बराती एतै या तब देखी केहन नाटक रहल। बराती आबे वाला है। भौजी अहाँ सब बात नहीं बुझै छी, नहीं बुझै छी अहाँ सब बात। अरे हम कोई और लड़का से प्रेम करै छियै। हे भगवान की कहलकै? बाबूजी कोई और लड़का से प्रेम करै छै? हां से कहयो कि ये आ हुनका से शादी करला चाहै छी हम। एगो एगो से होइते हो आ जा कर ने ले बराती से आ करी। हां आ तू की बात बोलै छी? के सवाल छै पगड़ी त कम से कम राखू। इज्जत के वजह से हम अपन पूरी जिंदगी नहीं खराब कर सकै छी। जे लड़का के जाने नहीं छी पहचाने नहीं छी ओइ लड़का से या कन्या गोरा साला अखन ते एकरा हम काटि दै छी। नहीं नहीं एकरा हम काटने बिना छोड़बै नहीं। हां के बुझैया ये अपना मन से जे मन हेतै से करतै। किया नहीं कर सकै छी? हमर जिंदगी के फैसला हम ल सकै छी। जाय तू की बोलै छी? जे सही कहै छी दादी के मुड़ी नीचा करबाबै छी सही समाज। हमरा ओइ सब से मतलब नहीं है। हम जे लड़का से प्रेम करै छी ओकरा से शादी करबै। आई के दुनिया में थोड़े ना मां बाप कोई गलत अपना बेटी के नहीं। हम कुछ नहीं जाने। और बाबूजी जे छै अहाँ के लिए जमीन अपन बेच देलखिन कि हम बेटी के कोनो एरा गेरा घर में करै छथिन बियाह। खेती हमर बेटा बेच के तोरा बियाह शादी अते बड़का घर में नीक घर बर खोज के हमरा नहीं चाही नीक नहीं। हमरा धनी घर में जाय के हमरा वही लड़का से शादी करे के जेकरा से हम प्रेम करै छियै। तोरी बहिनी नंबर ला काट के हट काट के छी हम की सोचलू की कहया की कथी लागे गे? तोहे लाइफ के करबाबै छी गे? हैं तोरा नीक नीक घर बर खोज के करे अपना बेटी लग की सोचलू बेच के करे हो आ तैयो तू नहीं अथी करे छी। देखी त केना बाप के कनबै छी आ कनलोल। वएह खेती बेच के करे छी, कर्जा लऽ के करे छी, लेकिन शादी कऽ के ओहि घर में जाके हम खुश नहीं रहबै त कोन फायदा तोरा सबके खेती बेच के? कोन फायदा? ताहि दुआरे हम हाथ जोड़ के कहै छी सब कोइ सँ हमरा ओहि लड़का से शादी करे के जे लड़का से हम प्रेम करै छियै। बाप रे हमरा बेटा के अब तो हमरा इज्जत सबटा मान मर्यादा सब मिट्टी में मिला देलक। बाबूजी ई शांत सब मिट्टी में मिला देलक। की ककरा से प्रेम करै छै? नहीं कन्या साँझ में बराती एतै आ तब एहि तरह के बात करै छै। सर समाज के लोग सब पर चले देत सही समाज सब। माय से शांत रहथिन। हम पूछै छियनि कि आखिर किनका से प्रेम करै छै? कहलहुँ दाइ अहाँ ककरा से प्रेम करै छै जाहिके कारण एते अहाँ ड्रामा कऽ रहलहुँ हँ? उ बम्मा वाली मुखिया नहीं छथिन उनका बेटा मंगरुआ से। बाप रे बाप बुझियौ बुझियौ उ कहाँ दोसर जाइत आ हम कहाँ तेसर जाइत। हेतै ई केनो केनो बियाह हेतै? जात पात के पता हो नहीं है आ केना हम जे जाहि घर में करै छियै उ अपन जाइ छै। अपन गोत्र है बाबू, सबटा कुंडली सब सब ल क तकर बाद हम बेटी के बियाह करै छी। बाबू प्रेम जात पात देख के नहीं होय छै, बस जिनका से होय करै छै भ जाय छै। जात पात तू बेसी बुझै छी, तू बेसी बुझै छी गै। अपना समाज में कोई ओना कलकै हां से तू करबी ही। समाज के लोग की कहते हमरा, की कहते हमरा? समाज से पर जाय, समाज से हमरा कोनो मतलब नहीं। हमरा अपन जिंदगी के अपना देखे के या दोसर को जीता है। है तू अपन जिंदगी के फैसला तू ल सकै छै, तू ल सकै छै। सर समाज के लोग की कहते? कहते अपन जात छोड़ के अपन जात से गेले बियाह करे ला ओकरा पला मार तो नहीं चले देत गे। जते तू केहन छले गे दादी? ई समाज आ जै लड़का से तोर बियाह करे छौ बेटी उ अपन जात के है, अपन गोत्र के है। बाबू हमरा जात से गोत्र से कोनो मतलब नहीं। हम शादी करबो तो सिर्फ वही लड़का से जिनका से प्रेम करे छे, वरना घरे में फांसी लगा के जान द देबो। बाप रे बाप, ये कन्या ये एगो ईटा लग कपार हम फोड़ ले छी। अरे अहाँ के अगर अगर ई विवाह अहाँ के नहीं करे के छल त अहाँ पहिले बाबूजी के कह देतिए। कई दिन सब सबके कहे के कोशिश करे छी, लेकिन कोई हमर बात कहाँ सुनै छै? कोई नहीं हमर बात सुनला चाहे छै। जब एते कुछ भ गेलै, टेंट पर लाल लागल छै, हलवाई से खाना पीना बना रहल छै, बराती से साँझ में पहुंचते आ तब जाके हमरा तू ई बात कहै छै। बाबूजी कते शर्मिंदा वाला बात है। अगर बराती द्वार पर चल एलै ना त घर से हमर डोली ना अर्थी जेता अर्थी। ई नहीं होय के चाही, हम ही कुछ करै छियै। खाली शादी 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 जात पात गोत्र देखने हा के। बाबूजी कहलियन कि की कहै छै? एक बेर ब्रह्मापुर वाली मुखिया से बात करथिन, कहीं बात जम जाए। ठीक छै। हाँ। जब अहाँ सब कहै छी तो हम मुखियाइन के बजबै छी, ओकरा बेटा के बजबै छी। हाँ बाबूजी। आ तब प्रस्ताव रखल जेतै, तब प्रस्ताव रखल जेतै। हम बजबै छी। चंदन रूपे कटोरा करुआ तेल पटन लागी रही, रूपे कटोरा करुआ तेल पटन लागी रही, अपटन लगावो। बाबू बाबूजी की कहै छी कनिया, की कहै छी? की भेल? की हेतै? आबि रहलै तऽ बात करब। चुनालाल बाबू हम की सुन रहल छी? हां, अहाँ के बेटी हमर बेटा से प्यार प्रेम करैया? हां मुखिया, हां मुखिया, अहाँ के पता होय के चाही। अहाँ के बेटा हमरा बेटी से प्रेम करे। हां, एक दोसर से प्रेम करे तभिए ना हमर बेटी कहलक। अहाँ नहीं कहने छी अपन मम्मी के कि अहाँ हमरा से प्रेम करे छियै? नहीं कहने छियै? अरे चुप किया खाइ छी, कहू ना कुछ। हां बाजियो ना, बाजियो ना, अखन सबके सामने में बाजियो। ओ की वास्ते? ओकर गार्जियन हम छियै आ हमरा बगैर पूछल उ कोनो काज नहीं कर सकलैया। एकटा बात अहाँ कान खोल के सुन लिया। अनैते हम अपनो बेटी के गार्जियन हम छलियै, लेकिन हमरा से बिन पूछल हमर बेटी काज केलकै ना, तनैते अहूँ के बेटा केने। अरे चुप किया खाइ छी, कुछ त बोलू। आइ हमर शादी भ रहल छै, आइ अगर अहाँ नहीं बोलबै ना त जिंदगी हमर बर्बाद भ जेतै, अहाँ से हमेशा के खातिर दूर भ जेब। हां बौआ। अरे कोन प्यार के बात करै छी? अरे अहाँ कोन प्यार के बात करै छी? हम अहाँ से प्यार उर नहीं करै छी, जे भी छलै सब ड्रामा छलै। हमरा से प्यार नहीं करै छी? नहीं। और जे किछ भी छलै सब ड्रामा छलै? हां, दिखावा के लिए। दिखावा करै छलियै अहाँ? हां, तोरा की बुझायो कि तोरा से हमर बेटा प्रेम करतौ? आय और जमीन आसमान के कभी मिलन भेलैया? कभी भी नहीं हो सकलै है, समझली ना? तू हमरा बेटा के प्यार में फंसा लेली, लेकिन बेटा हमर जलमल है आ हमरे जलमल रहता है, कखन तक तोहर नहीं हो सकला हुआ, समझली ना? तो एक जे हमरा से कहै छलै कि अहाँ से हम प्यार करै छी, हमरा साथे मिले छलियै, हर एक बात पर वादा करै छलियै कि जिंदगी में कभी भी शादी करबै तो सिर्फ अहाँ से करब, अहाँ से बहुते प्रेम करै छी। कि सब सब नाटक छलै। कहली ना एक बार हम नहीं प्यार कर छी त नहीं कर छी। हट हट चल मैं। और एक बात कान खोल के सुन लिया चुनालाल बाबू, अपना बेटी के समझा समझा बुझा देबै कि हमर बेटा के सुनो पहले ओ सुनो। अरे पागल उगल हो गेलियै ना की? हां हां हम पागल पागल छी हम। हटू यहां से, हटू। धोखा, एते बड़का धोखा। अरे नहीं चल प्यार तो हमरा कहै छी दिन नहीं अहाँ से तो प्यार करती हो। अरे कहां अहाँ के अपन जिंदगी माने छी हम, अहाँ के अपन जिंदगी माने छी, दिन रात अहाँ के सपना देखे छी। सपना देखल छोड़ दू अहाँ। केना छोड़ दू? कहां हम? केना अहाँ छोड़ दू? केना देखल सपना छोड़ दू हम? सब दिन कहै छली कि प्यार करे छी, अहाँ से प्यार करे छी, त अखनी किया कहै छी कि हम खिलवाड़ केलिए? कट it storage. Mummy दाई किया वहाँ ओ इंसान से बेर बेर अहाँ इनकार कर रहला जकरा से अहाँ उम्मीद रख रहली हन। अरे अहाँ के हम पहले समझावे छली कि आई के दुनिया में ई प्यार नहीं खेलबार होय छै, खेलबार। तै चलते बाबूजी जे कहै छै उ बात मान लिया। आई के दुनिया में माय बाप अपना बच्चा के कखनो गलत नहीं सोचे छै और देख लेलिए एकर करतूत। और अहाँ प्यार के नाम पर अहाँ एक कलंक भ गेलो। ए मुंह की तकै छै, चल एतऽ से। केस मुकदमा करते हम फसिया लेबै, पहले मम्मा बाबू तैयार है। चल एतऽ से, ओकर मामा यहाँ फसे के जरूरी नहीं छै। अरे हम कहली ना एक बार आ 100 बार कहब, यहाँ से प्यार नहीं करছি त नहीं करছি। प्यार मोहब्बत भूल जा रहे प्यार। अरे हम एक बार तहाँ पहले हमरा कहतो से पहले रोकतो, लेकिन अहाँ तो बात ककरो नहीं कहलिए। आ जहन ई समय एलै तहाँ अपने से अपने पैर पर कुल्हाड़ी मारली, लेकिन खैर जे बीत गेलै उ जाय दिए। आब जे बाबूजी जे कहैया उ बात मान लिअ ना कि अहाँ वो इंसान अहाँ के लायक नहीं छल। अगर वो अब सुन ले ना तो अपना कान से सुन ले ना गए भर तोरा प्यार के भूत सवार चलो। हम भलमा से प्यार करे छी, अब ओकरा से बियाह करब। अब बाप में कुछ नहीं, जे बाल बच्चा के जे में 9 महीना कोख में रखल के दूध पिया पिया के एते बड़का केल के उ कोई नहीं। आ 2 टका के छाड़ा ओकरा साथे तू 2 दिन मिलला नहीं भेलो आ तू सोचे लगली प्यार करैया, प्यार करैया। आ सब उतर गेलो ना तोहर। देख बेटी तोरा लिए हम कखनो सोचबो तो भलाए सोचबो, बुरा कखनो नहीं सोचबो। देख लेलिए सब्सक्राइबर बाबू अपने सब देख लेलिए। आइ काल्हि के बच्चा छोट गलती के कारण कते बड़का सजा मिले छै। अइ देखियो प्यार मोहब्बत हमर बेटी करे छलै आ जतऽ हम बियाह लगेने छलियै ओतऽ कहै छलै हम नहीं करब, जकरा से प्यार करै छी ओकरे से बियाह करब। अइ लड़को इनकार कऽ देलकै। की भेलै? कुछ भेलै? जते my बाप सोचलकै ओते भेलै। ताहि दुआरे कखनो my बाप के बात काटि के कोनो लड़का साथे प्यार मोहब्बत नहीं करू, नहीं तो एनाहिते बीच धार में आबि के छोड़ि देत, अहाँ ओते के ओते रहि जायब। ताहि दुआरे एहन गलती कखनो नहीं करब जेहन गलती हमर बेटी केलक हन।